हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून फ्रेंड्स। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के सेट पर सब दिन जेका आइयो उपस्थित भऽ चुकल छी कार्यक्रम इफेक्ट कॉल लके। और कार्यक्रम इफेक्ट कॉल अहाँ सबके लेल सप्ताह में 3 दिन लके अबै छी, जाहिमे फ्राइडे सैटरडे संडे 4 बजे से 5 बजे धरि अहाँ सबके बीच रहै छी अहीं सबके टीवी पर। और जरूर अहूँ सबके साथ पवित्र रहै छी और आइयो कार्यक्रम में अहाँ सब साथ दऽ सकै छी। आइ रवि दिन कार्यक्रम में किछु खास रहैए, यानी किछु क्वेश्चन सब रहैए कार्यक्रम में, ओहि क्वेश्चन के आंसर सब अहाँ सबके देबे पड़ै छै। तऽ जरूर अपने सब तैयार छी आंसर देबे के लेल और गीत संगीत संगे सेहो सुनऽ के लेल देखाबे के लेल अपना साथी संगी सबके। और एकटा बात जे आइ अहाँ सब अपना फरमाइश मुताबिक के गीत संगीत सब डेडिकेट कऽ सकै छी कार्यक्रम मार्फत, अपना साथी संगी सबके प्ले मार्फत सुना सकै छी, देखा सकै छी। तऽ जरूर अहाँ सब तैयार छी। तऽ हमरा सबके नंबर रहल स्टूडियो के जे नंबर अछि 0 41 5 30 601 पर बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। और एकटा बात जे अहाँ सब कार्यक्रम इफेक्ट कॉल में 4टा भाषा के गीत संगीत सब देख सकै छी, यानी हिंदी, नेपाली, मैथिली और पंजाबी, एहि चारूटा भाषा में से कोनो गीत संगीत सब अहाँ सब देख सकै छी। और जरूर एकटा बात इहो जे अहाँ सब फोन लगायब तऽ टीवी के वॉल्यूम कम करके म्यूट करके अहाँ सब फोन करब, किया तऽ हमरा सबके डिस्टर्ब होइत रहै छै और अहाँ सब संगे बातचीत नहि होबे सकैत रहैए। और अहाँ सब एतेक मेहनत से फोन लगेबै छी, एकला तऽ बातचीत एकदम से भऽ जाय तकर बाद ठीक रहै छै। अच्छा, कार्यक्रम के शुरुआत में अहाँ सबके लेल ओना गीत संगीत राखे जा रहल छी, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। ओके, ब्यूटीफुल सॉन्ग के बाद अहाँ सबके कार्यक्रम में स्वागत अछि। और कार्यक्रम में अहाँ सब सहभागी बच्चा छी तऽ कॉल कऽ सकै छी। अखन कोनो कॉलर छथि हमरा सबके फोन लाइन पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो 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 जी, गुड आफ्टरनून। हाँ, गुड नमस्ते जी। हेलो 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 नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? हाँ, ढेका से बाजि रहल छी, जमुना। अच्छा, अपने के शुभ नाम की भेलै? हाँ, जमुना महतो। जमुना महतो। ओके जमुना जी, की छै हाल खबर अहाँ के? सब ठीके छै। सब ठीके छै। की सब कर रहल छी तऽ अभी? अभी किछु नहीं, देख रहल छी अहीं के प्रोग्राम। हाँ, प्रोग्राम देख रहल छी। हाँ। अच्छा, कार्यक्रम में आइ किछु क्वेश्चन राखल गेल छै, संडे दिन किछु क्वेश्चन रहै छै, लेकिन क्वेश्चन पूछे से पहिले अहाँ के पूछे चाहब जे आइ कोन गीत अहाँ कार्यक्रम इफेक्ट कॉल मार्फत सुनऽ चाहबै? हाँ। हेलो हेलो, गीत अहाँ डिमांड करबै, कोन गीत सुनऽ चाहबै? हाँ, कहै छी सुख दुख आते जाते है, ये आंसू खोना नहीं, मिथुन चक्रवर्ती। गीत के बोले एक बेर फिर से रिपीट करबै। सुख दुख आते जाते है, ये आंसू खोना नहीं, अपनी दर्द मुझे देना, तुम कभी रोना नहीं। ओके, ओना अहाँ के मालूम है कोन मूवीज के गीत रहली? ये कृष्ण अवतार। कृष्ण अवतार। हाँ, कृष्ण, हाँ, मिथुन के। ओके, मिथुन के गीत। हाँ, कहू जे किनका सबके याद करबै, लेकिन याद करे से पहिने कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल, इस क्वेश्चन दिस चली। हाँ, कहू कहू। ई कहू जे अपना सबके गाँव घर में, ओना गाँव घर में नहि, मकुरा कतौ भी लागि जाइ छै, जे मकुरा रहै छै ने, ओहि मकुरा के कईटा गोड़ रहै छै? मकरा के? मकुरा के कईटा गोड़ होइ छै? जे चारिटा। कार्यक्रम लास्ट तक ले देखैत रहू, लास्ट में अहाँ सबके पता भऽ जायत जे कईटा गोड़ रही वास्तव में। कहू किनका सबके याद कर रहल छी गीत? हाँ, सब अपन दोस्त बहिन, दोस्त बहिन जते प्रोग्राम देखे वाला सबके याद कर। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल में तऽ कऽ सकै छी। कार्यक्रम में गीत संगीत सब अहाँ सब डिमांड कऽ सकै छी। आइ रवि दिन रहल अछि। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर, चलि हुनका स्वागत करी छी। हेलो, हाँ, कार्यक्रम में अहाँ सबके स्वागत अछि। ओना कार्यक्रम में किछु टेक्निकल प्रॉब्लम से हमरा सबके अहाँ सबसे संपर्क विच्छेद भऽ गेल। और साथ ही अहाँ सब कॉल करके संपर्क जरूर चाहै छी तऽ जरूर जरूर जोड़ि सकै छी 0 41 5 30 601 पर। अखन कोनो कॉलर छथि से चलि हुनका स्वागत करी छी। हेलो, हाँ, इनकर फोन ओना आबि के फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। ओना फेरसँ कोनो मित्र छथि, सर हिनका संग बात करके प्रयास करै छी जी। हेलो, ओ नो, ओना कार्यक्रम में फोन डिस्टर्ब सेहो जा रहल अछि। और साथ ही अहाँ सब कॉल करै छी तऽ एकदम से अहाँ सब फोन करै छी तऽ फोन में बातचीत करके जायब जी। हेलो जी, हेलो हेलो नमस्ते। नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? जनकपुर। जनकपुर से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम? दीपक मंडल। दीपक जी, अहाँ टीवी तऽ नहि खोलले छी ने अखने? खोलले छी तऽ प्लीज वॉल्यूम चाहे म्यूट कऽ लेब अपने। ओके, आब कहू जे दीपक जी की सब भऽ रहल छै? प्रोग्राम देखै छी। अच्छा, प्रोग्राम देख रहल छी। दीपक जी, नाश्ता पानी भऽ गेलै? भऽ गेलै। कार्यक्रम में कोन गीत आइ सुनबै अपने? दीपक जी, हेलो। हेलो। हाँ, अपने कतऽ गायब कतऽ भऽ गेलहुँ? हम कहलियै जे कोन गीत अहाँ अपने डेडिकेट कऽ रहल छियै? जी हेलो। दीपक जी पता नहीं फोन लगा के किनका किनका बाजि रहल छी, किनका किनका नहीं बजै छथिन। और अहाँ से फोन लगबै छी तऽ पूरा पूरा बात करी। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। जी नमस्ते। जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? जनकपुर से। जनकपुर से बाजि रहल छी। अपने टीवी के वॉल्यूम प्लीज म्यूट कऽ दियौ। हेलो। जी कहू, कतऽ से बजै छी और के बाजि रहल छी? अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम भेल सुखदेव कुमार मंडल। नाम की कहलियै? सुखदेव कुमार मंडल। अच्छा, और कहू जे की छै हाल खबर तऽ? ठीक छै। किनका अपने किनका किनका जोर से बजबै, किला तऽ आवाज अहाँके बहुते कम आबि रहल है। ये बिल्कुल कम आवाज आबै आवाज जोर से? हाँ, आब आबि रहल है। नाम की कहलियै? एक बेर फेर से नाम कहि दियौ। सुखदेव कुमार मंडल। हाँ, तऽ अपने कहू जे की सब भऽ रहल छै? तऽ कार्यक्रम देख रहल छियै? कार्यक्रम देख रहल छलियै। अच्छा, और कार्यक्रम इफेक्ट कॉल में आइ किछु रहल अछि से अपने के जानकारी अइ? हाँ, जानकारी छै। मकरा के कई टांग होइ छै? हाँ, मकरा के कईटा टांग होइ छै, तऽ अपने के जानकारी अइ? 16 गो होइ छै। 16टा? अच्छा, ठीक छै। 16टा होइ छै कि कईटा होइ छै से कार्यक्रम के लास्ट में पता चलि जायत। कहू से गीत बजतै, किनका सबके याद करै चाहबै? एहिसँ पहिने छलै एगो साथी गाना मिथुन चक्रवर्ती के गीत। हुनकरे गीत बजतै। बीचमे हमरा सबके कनिक टेक्निकल प्रॉब्लम भऽ गेलै। गीत हुनकरे बजतै आ ओहि गीतमे अपने याद कऽ सकै छी। याद करे से पहले जा चुकल अछि और ना अब चलै छी गीत संगीत देश, और गीत संगीत के बाद अहाँ सब संगे फेर से बातचीत करब। हमरा सबके स्टूडियो के नंबर स्क्रीन पर सेहो आबि रहल अछि और रहल अछि स्टूडियो के नंबर। अहाँ सबके एक बेर जानकारी करा दी जे 041 5 3 6 1 पर अहाँ सब कॉल कऽ सकै छी। तऽ बहुत ही नीक गीत के बाद फेर से अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में स्वागत अछि। कार्यक्रम इफेक्ट कॉल में एहन एहन गीत संगीत सब अहूँ सब सुनऽ चाहै छी, देखाबऽ चाहै छी अपना साथी संगी सबके, तऽ जरूर आइ कॉल कऽ सकै छी। तऽ आइ अहाँ सब अपना फरमाइश गीत संगीत सब कार्यक्रम मार्फत सुनि सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो। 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 जी हेलो, नमस्ते। नमस्ते। जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम लगमापुर से राहुल शाह। राहुल शाह जी, कतऽ से कहलियै? लगमा पुरवारी से। लगमा। ओके राहुल जी, की छै हाल खबर अपने के? ठीक छै, अपन कहू। हाँ, अपनो ठीक छै एकदम से। की कर रहल छी राहुल जी? अभी तऽ बैसल छी साथी सब संगे। साथी सब संगे एंजॉय कर रहल छी जे ओ साँझ के टाइम छै ने? हाँ। कार्यक्रम सब कोई संगे देख रहल छी? कथी कहलियै? कार्यक्रम सब कोई साथे में देख रहल छी? हाँ, सब कोई साथे में देख रहल छी। हाँ, तऽ कार्यक्रम में किछु क्वेश्चन राखल गेल छै, लेकिन क्वेश्चन से पहिले अहाँ से पूछे चाहब जे कोन गीत देखऽ चाहबै आइ? कथी कहलियै? कोन गीत देखऽ चाहबै सवाल? कोन गीत कहू? कथी कहे अच्छी फिल्म के गीत लगा दी थी। आई मिलन की रात फिल्म के। कोन फिल्म के कहलियै? आई मिलन की रात। आई मिलन की रात फिल्म के कोन गीत सुनबै? कथी कहे सजना रात मिलन की कही ने, कितने दिनों के बाद मिलन के, कितनों दिनों के बाद। ओके, तो गीत बजबे टा कर दे, लेकिन कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चली? कथी कहलियै? क्वेश्चन रहै छै रवि दिना किछु जनरल क्वेश्चन सब, तऽ क्वेश्चन दिस चलबै राहुल जी। हम अहाँके पूछै छी जे नेपाल के पहिल विद्युत केंद्र जे छै ने कोन जगह में छै? नेपाल के पहिल विद्युत केंद्र। हाँ कोन छै? हमरा नहीं मालूम। नहीं मालूम छै, जरूर नहीं मालूम छै तो कोनो बात नहीं। कार्यक्रम के लास्ट देखित रहब, लास्ट तक तक कार्यक्रम के लास्ट में सब क्वेश्चन के आंसर हम कहै छी। त गीत जे अखन प्ले होते तै में किनका सबके याद करल छी? अभी हम पहले से गीत बजते ना? हाँ बजते बजते। त सबसे पहले अहाँ सुन लेबै ना? हाँ होते। आ त जैसे साथी हमर के सब सुनते है ना? हाँ हाँ। आ जकरा हम चाहे छी सेहो सुन लेते, हम चाहे छी। जरूर। हाँ एकदम, अहाँ चाहबे नहीं होते भइए नहीं सके है। फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के, और साथ ही उनकर पसंद के गीत संगीत छै भाई मिलन की रात फिल्म से बसते किनका सब याद करल छी अहूँ सब, तो जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी। फिर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चलिए उनका स्वागत करै छी। हेलो हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? पुल चौक से। पुल चौक से रूबी जी। के छै रूबी जी, हाल खबर? ठीक है। की सब कर रहल छी त रूबी जी? अभी अहीं के देखी, हमरे प्रोग्राम देख रहल छी। ओके रूबी जी, ओना पानी पड़ला कि नहीं पड़ला पुल चौक दिसन? रूबी जी हेलो। भोर में पड़ी। भोर में पड़ी छलै? रूबी जी कतऽ गायब भऽ गेलहुँ अपने? हेलो हेलो जी। हाँ हाँ भोर में पड़ी छलै से कहलियै अहाँ ने। और ई कहियौ जे कार्यक्रम में किछु क्वेश्चन रहल अछि, क्वेश्चन दिस चलबै? हाँ हाँ तऽ ई कहू जे मोकरा होइ छै ने, ओहि मोकरा के कईटा गोड़ होइ छै? मकरा के? हाँ चारि गो। चारि गो एकदम। अहाँ के साइड से केओ सपोर्ट कर रहल है ने? शायद अहाँ के भाई बहिन। उम्र से आवाज आबि रहल जे चारिटा होइ छै से कहि के। आ जरूर अब चारिटा होइ छै कि आठटा होइ छै से कार्यक्रम के लास्ट में पता चलि जायत तऽ कतेक अहाँ के आंसर राइट रहल अछि। आ कार्यक्रम में गीत प्ले होते किनका सबके याद कर रहल छियै? सबसे पहिले अपना मम्मी पापा के, ताहि पर से अहाँ के, तब अपना साथी सब। ओके बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के, और साथ ही गीत संगीत दिस चलबा फिर से अहाँ सबके समक्ष गीत संगीत राखे के बेर भऽ चुकल अछि, तऽ जरूर एखन सुनी साथी के पसंद में गीत। ओके ब्यूटीफुल ओल्ड गीत बहुत ही नीक छल, अहाँ सबके सेवा में रखले छलियै साथी के पसंद में, और जरूर अहाँ सबके नीक लागल होइत एहने गीत संगीत सब कार्यक्रम मार्फत अहूँ सब देखऽ चाहै छी तऽ फोन कऽ सकै छी। हमरा सबके स्टूडियो लाइन खुला रहल अछि। एखन कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। हेलो जी हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? हेलो जनकपुर से। हेलो जी जनकपुर से बाजि रहल छी, अपने के शुभ नाम कहू। हेलो जी हेलो। हाँ हिनकरो फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। साथी प्लीज अहाँ सबके एकटा बात कही, जेना हमरा लगैत रहैए जे फोन करै छी तऽ एक आदमी चेंज करके दू आदमी बजैत रहै छै, ओना नहि करी कभी। फोन करै छी तऽ सिंगल एक आदमी बात करी। अखन फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर। जी हेलो। जी नमस्ते। हेलो हेलो नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जी हम सुनसरी से अनुप मेहता बाजि रहल छी। सुनसरी से जी, की कहलियै नाम अपने? अनुप मेहता। ओके हाँ अनीश मेहता। जी जी। ओके अनीश जी, कैसे हाल खबर? नहीं अनुष। अनुष। अनुष जी जी। ओके अनुष जी सॉरी, अहाँ के नाम सुने में कनिक बुझा रहल है, कॉल पे आवाज कट करके आबि रहल है। तो ओके अनुष जी कहू जे किसी हाल खबर अपने के? एकदम ठीक ठाक कहल जाय छै दीदी, अपने की के एकदम ठीक ठाक हमरो सबके कहल जाय था। और अनुष जी सुनसरी में टीवी केहन देखा रहल है? एकदम बहुत बढ़िया, बहुत नीक आबि रहल छै। अपने टीवी देख के बैठल छी जरूर, और अपने के कार्यक्रम देख रहल छी। कार्यक्रम देख रहल छी, कार्यक्रम के साथ एक कॉल सेहो अहाँके लागि गेल। चलू लक्की छी अनुज जी। कार्यक्रम में ओना किछु क्वेश्चन सब रहल अछि, लेकिन अहाँके शायद फर्स्ट कॉल रहल अछि कार्यक्रम में ने? जी जरूर। कार्यक्रम में गीत अहाँ आइ कोन देखऽ चाहबै से कहि दिअ पहिले। दीदी गीत मान के मतलब न्यू गीत देखावे ले मिलै छै कि ना? आ जरूर न्यू गीत ओल्ड गीत अहाँ जे भी फरमाइश कऽ सकै छी, लेकिन हिंदी, मैथिली, नेपाली और पंजाबी में से। तो ठीक से हम हिंदी गीत ही सुनब। हम ये जिद्दी फिल्म के गीत सुने ले चाहे कि तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए। ओके ठीक है, तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए। आज बहुत ही नीक गीत रहल छै और एहि गीत में याद करबे टा करब। ओना कहू से पहले क्वेश्चन रहल इस कार्यक्रम में, ओहि क्वेश्चन दिस चलबे अपने। जी जी। तो मैथिली समाज में अपना सबके भाई बहन के बीच जे कहबी ने प्रेमक प्रतीक के एगो जे पबनी मनायल जाइ छै, ओहि पबनी के नाम की छै? मतलब क्वेश्चन एक बार रिप्ले कर दो दीदी। ओके, मैथिली समाज में अपना सबके मैथिली समाज में भाई भाई और बहन के प्रतीक जे पबनी मनायल जाइ छै, ओहि पबनी के नाम की छै? जी, भाई बहन के प्रतीक जे मनायल जाइ छै, एक तऽ देखियौ फर्स्ट रक्षाबंधन सेहो छियै, दोसर बात एकटा भरदुतिया कहै छै ओहो छियै। ई दुनू पबनी छियै जरूर हमर विचार में। हाँ, हम वह कहलिए जे मैथिली समाज में जे होती ने एकटा एक मतलब मैथिली समाज के जे एगो बेस्ट पबनी है ना भाई बहन के लागे। ओना ठीक से अहाँके आंसर कतेक राइट रहल जे कार्यक्रम के लास्ट में पता चलत। आप कहू जे अपने जे गीत फरमाइश करै छी वएह गीत बस से किनका सब याद करे चाहबै? जी हेलो। जी जी, नहीं दीदी आवाज क्लियर नहीं। अपना साथी सब याद कर लिया गीत में। जी, सबसे पहले तो हम ये गीत अपने को सुनावे ले चाहे छी और हमरा अनुज मेहता नाम से सुने वाला जे सब अखनी टीवी देख रहल ये दर्शक सब वो संपूर्ण के गीत सुनावे चाहे। ओके बाय, फोन करते के लिए thanks अपने के साथी अनुज जी। नहीं फोन करते कार्यक्रम में चला साथी अपने सब जो कार्यक्रम में सहभागी होबे चाहे छी और क्वेश्चन आंसर सबके आंसर देबे चाहे छी जरूर the सकै छी। अखन कोनो कॉलर छथि से हेलो। नमस्कार। नमस्कार जी, कतऽ से के बाजि रहल छी? हम नकटा से सरोज कुमार महतो। नकटा जी से सरोज जी बाजि रहल छी। के छी सरोज जी, हाल खबर अपने के? बहुत बढ़िया छै। बहुत बढ़िया छै। की सब कर रहल छी तऽ ओना नकटा जी में अखन? ना कुछो नहीं से बैसारिए छी। ओनाहिते बैसल छियै, अभी तऽ साँझ के टाइम पास कर रहल छी कार्यक्रम के देख कऽ और कार्यक्रम में कॉल सेहो लागि चुकल अछि। नाश्ता पानी भऽ गेलै तऽ साँझक? हाँ भऽ गेल छै। ई कहू जे गीत संगीत तऽ प्ले होबे टा करतै। अहाँ सबके जे कॉलर आयल छलखिन हँ डिमांड के लिए छथिन, अहाँके हम पूछे चाहब किछु क्वेश्चन रहल अछि हमरा सबके कार्यक्रम में आइ, तऽ क्वेश्चन दिस चलबै अपने? हाँ कहू। हाँ, अपना सबके जे मिथिला में एकटा पर्व मनायल जाइ छै अहाँके भाई बहन के प्रतीक एगो पाबनि छै, जे पाबनि के नाम कहबै तऽ की छै? रक्षाबंधन। रक्षाबंधन। ओके हाँ, कहू जे गीत बजतै किनका सबके याद करबै? सबसे पहले अपने के thanks. हमरा सरोज नाम से चिने वाला संपूर्ण साथी सब सुनाबे चाहि रहल छी। ओके बाय, फोन करते के लेल thanks Saroj जी। और साथ ही कार्यक्रम में फेक कॉल में बेर बात चुकल अछि फेर से गीत संगीत के, तऽ जरूर अहाँ सबके सेवा में ब्यूटीफुल सॉन्ग फेर से। ओके, तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, बहुत नीक गीत साथी के पसंद में चले। अखन फेर से कोनो कॉलर से फोन लाइन पर चलिए उनका स्वागत करै छी। हेलो। आबि के जा चुकल छथि साथी, अभी सीधा प्लीज अहाँ से बात करके जायब। अखन फेर से कोनो मित्र छथि जी। हेलो। हेलो। ओहो, कॉल डिस्टर्ब जा रहल है साथी। अहाँ सबके अब जानकारी करायब जे नंबर हमरा सबके 04145। हेलो जी नमस्ते। हेलो। हेलो जी नमस्ते। टीवी के वॉल्यूम प्लीज म्यूट कर लिया आपने। हेलो जी, टीवी के साउंड प्लीज म्यूट कर देबै। जी कहू कतऽ से के बाजि रहल छी? महेंद्र नगर। विष्णु कुमार यादव महेंद्र नगर। ब्रिज कुमार यादव। हेलो। विष्णु कुमार यादव। ओके, विष्णु जी महेंद्र नगर से बाजि रहल छी। विष्णु जी के फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। अखन फेर से कोनो कॉलर छथि? हेलो। हेलो जी प्रणाम। पता नहीं साथी से फोन लगा के कतऽ गेल छथिन। अच्छा साथी अहाँ सब कॉल करै छी तऽ बातचीत करके जायब। अखन फेर से कोनो मित्र छथि? हेलो जी। हेलो। हेलो नमस्ते जी। हेलो। हेलो। हाँ हेलो, हम अहाँके आवाज सुनि रहल छी। अहाँ कतऽ से की बाजि रहल छी से कहि दिअ हमरा। हम ढेका से जमुना बाजि रहल छी। जमुना जी अहाँके फोन तऽ लागल छल ने? हाँ किनका गाना लगेने छलियै? हाँ गाना बाजि चुकल अछि लेकिन अहाँ किनका सुने पार नहि लगली। जरूर नहीं सुनलियै से अब अहाँके गलती रहल अछि, एहि तऽ हमसब किनका एक बाजार लगा दू ना। नहीं नहीं से नहीं भऽ सके, कार्यक्रम के रूल रूल होइ छै और दोबारा हमसब एकटा कॉलर से नहीं बात कऽ सकै छी। चलू अपने फोन के ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही कार्यक्रम के लास्ट लास्ट देश हमसब चलि आयल छी कार्यक्रम में, तऽ जरूर कार्यक्रम में जते भी साथी सब फोन के हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। लेकिन आइ कार्यक्रम के जे क्वेश्चन छल ओहि क्वेश्चन के आंसर अहाँ सबके जानकारी करा दै छी जे की छलैया आइ के क्वेश्चन के आंसर। तऽ शुरू में अहाँ सबके पूछले छलियै जे नेपाल के पहिल विद्युत केंद्र कोन छै, तऽ ओहिठाम के नाम रहल अछि अहाँके फरपिंग। और जरूर सेकेंड क्वेश्चन छल अहाँ सबके लेल मैथिली समाज में जे भाई बहिन के बीच जे पाबनि मनायल जाइ छै ओहि पबनी के नाम छै अहाँके सामा चकेवा। जरूर सामा चकेवा अपना सबके मिथिला के खास पबनी छै भाई बहिन के, से अपने सबके सेहो जानकारी भऽ गेल होइत। और कहले छली जे मकड़ा के कईटा टांग होइ छै, तऽ मकड़ा के 8 गो टांग होइ छै। कभी काल अहाँ सब मकड़ा पिचाउ सा जाइ छै तऽ देख सकै छी जे मकड़ा के 8 गो टांग होइ छै। तऽ जरूर 3टा अहाँके क्वेश्चन के आंसर प्राप्त भऽ चुकल अछि। और जते साथी सब आइ कार्यक्रम इफेक्ट कॉल में साथ देलियै हमरा सबके फोन ट्राई कऽ के लेकिन फोन नहीं लागल, हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। जते दर्शक बिन सब कार्यक्रम इफेक्ट कॉल देख के साथ दै छी 1 घंटा धरि, हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और लास्ट में कहै चाहब जे 1 घंटा धरि टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम के एहिठाम विराम दैत हम पुष्पा विदा चाहै छी अहाँ सबके बीच लास्ट में गीत छोड़ैत। तऽ अहाँ सब देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार, have a nice day, take care and bye bye.